जे जीविते नर्क जँ देखबाके हो तऽ आबि जाउ दरभंगा, जीविते नर्क जँ देखबाके हो आबि जाउ दरभंगा, अस्पतालके देखते देरी मोन भऽ जायत अहाँके चंगा। टीशन पर उतरिते भेटत डॉक्टरक दलाल, जब फसलहुँ तऽ बुझू जीविते हलाल। तऽ 17 दिसम्बरके हमसब भेंट केने रही, 5 गोटे हमसब ओहि शिष्टमंडलमे रही। पद्मश्री डॉक्टर सी.पी. ठाकुर, जिनकर सबसँ महत्वपूर्ण योगदान छनि मैथिलीके अष्टम अनुसूचीमे लऽ जेबामे, हुनके नेतृत्वमे ओ हुनकर इच्छा शक्तिके ई काज छनि। डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू जी, जे सब दिन जहियासँ हुनका होश आवास भेलनि हेँ तहियासँ लऽ कऽ एखन तक मिथिला मैथिलीके लेल अपन करै छथि। हमर जे अपन सभ्यता अइ, अपन जे संस्कृति अइ, अपन जे संस्कार अइ, ओकरा बान्हिकऽ राखऽके, ओकरासँ जुड़िकऽ रहऽके ई बात सर्वप्रथम छै। अपना ओतऽ एकटा कहबी छै जे खंजन चलली बुलबुलके चालि आ अपनो चालि बिसरि गेली। नमस्कार, हम छी प्रवीण ठाकुर, अहाँ देख रहल छी तिलकोर। आइ हमरा संगे छथि बहुमुखी प्रतिभाके धनी व्यक्ति, संगे अति विशिष्ट पाहुन परम आदरणीय मणिकांत झा जी। हिनका बारेमे की कही, एगो सुन्दर लेखक, एगो सुन्दर गीतकार, नीक वक्ता, एगो सुन्दर पत्रकार, संगे जिला चुनाव आइकन सेहो छथि। तऽ पहिले हिनका स्वागत करियनि, फेर हिनकासँ बातचीत करब। बहुत बहुत स्वागत अछि अहाँके। धन्यवाद। आ बड़ा नीक लागल प्रवीण जी जे अहाँ पधारलहुँ। और तिलकोर एकटा जे मिथिलाके प्रसिद्ध चीज, तकरा अपन ट्रेडमार्क, अपन नामसँ ओकरा अहाँ चला रहल छी, तऽ बहुत नीक लागि रहल है ई देख कऽ सुनि कऽ। अहाँके प्रतिभासँ बड़ा मोन प्रसन्न अइ। अहाँके स्वागत अइ एहिठाम शुभंकरपुरमे। मणि श्रृंखला, सीधे अबै छी मणि श्रृंखला पर। मणि श्रृंखला बहुत चर्चामे रहै छै, कतऽसँ शुरुआत भेलै, केना शुरुआत भेलै मणि श्रृंखलाके? मणि श्रृंखला जहन शुरू भेलै तखन श्रृंखला नहि छलै, मोनमे ओ भावो नहि छलै। गीत हम लिखै छलहुँ हेँ, गीत लिखनाइ शुरू केने रही गणेश जीके वन्दनासँ। 1टा 2टा 3टा 4टा लिखाइत चलि गेलै। जहन ओ किताब जोगर भऽ गेलै, मोनमे भाव आयल जे एकरा किया नहि प्रकाशित कऽ देल जाय। गणेश जीके पहिल वन्दना अपनो मोनके छूलक और जे सुनला हुनको सबके नीक लगलनि, अहूँके नीक लागत। हम चाहब जे ओहिसँ श्री गणेश करी। श्री गणेश अपने छी चारि भुजाधारी, लड्डू के भोग लागे मूस के सवारी। श्री गणेश अपने गौरी के सुत आहाँ, शंकर के पूत आहाँ, गौरी के सुत आहाँ, शंकर के पूत आहाँ, गणनायक बने बात सबहक सुतारी। श्री गणेश अपने छी चारि भुजाधारी, लड्डू के भोग लागे मूस के सवारी। श्री गणेश अपने। तऽ ओकर 2टा पाँति आगाँ ओ चलैत रहलै और ओ क्रम शुरू भेलै। किताब तैयार भेलै। अर्थाभाव सबसँ पहिल काज होइ छै मैथिली किताबक प्रकाशनमे, ओ हमरो सङ्गे लागू भेल। लेकिन हमर एकटा अनुज मित्र छथि, एहिठाम महात्मा गाँधी शिक्षण संस्थान चलबै छथि, ओकर निदेशक चेयरमैन हीरा कुमार झा जी, हुनका लगमे विमर्श केलहुँ, चर्चा केलहुँ जे एना एना ई किताब हम प्रकाशित करऽ चाहै छी। कहलनि करा देल जाय एकरा प्रकाशन, जे खर्चा लगतै ओकर इंतजाम हेतै। भेलै, प्रकाशित भऽ गेलै किताब। और किताबक प्रकाशनक दिन एकटा अद्भुत संयोग भेलै, माधवेश्वर परिसरमे भेल छलै ओकर लोकार्पण। ओहिठाम 1000 प्रति हम छपबेने छलहुँ हेँ। मैथिलीमे सामान्यतया 1000 प्रति किताब नहि छपै छै, 300 200 100 500 इएह छै। एहि दुआरे जे बिकायके बहुत समस्या छै, ताहि दुआरे केओ जे छपबै छथि अपन जेबीके पाइ लगबै छथि और ओ ई मानिकऽ चलै छथि जे हमरा बिलहि लेबऽके, बाँटि देबऽके। तऽ से हम 1000 छपा लेने रही, ओ दुस्साहस रहए। लेकिन एहन सुन्दर संजोग बनलै, लोकक हमरा प्रति जे एकटा स्नेह, ताहि कारणसँ 967 प्रति जे छै से लोकार्पण कालमे बिका गेलै। जाहि कालमे लोकार्पण होइत रहै ओहिठाम बिका गेलै 967 प्रति 1000मेसँ। आब हमरा ई हुअ लागल छलै जे आब लोकके कहऽ पड़त जे नहि अइ आब किताब, पहिले दिन किताब छपलैए नहि अइ से कहऽ पड़त, लेकिन 967 प्रति बिकेलै। जे कनि मनि हमरा ओ 25-30 टा बचल से हमसब लऽ कऽ घर एलहुँ। पाइ तुरन्त आबि गेलै तऽ बड़ा प्रसन्नता भेल जे ई तऽ बड़ा नीक बात भऽ गेलै। ओकर फेर तुरन्त परिवर्धित संस्करण जे छै से प्रकाशित कयल गेलै आओर दोसर छपऽके बात फेर भऽ गेलै। गीत हम धाँइ धाँइ लिखऽ लगलहुँ, फेर गीतक दिस हमर झोंक आबि गेल, गीत लिखऽ लगलियै तऽ ओहिमे फेर नीलमणि प्रकाशित भेलै। जहन नीलमणि प्रकाशित भेलै तहन भेलै जे नहि, आब एकरा मणि श्रृंखला कऽ देल जाय, श्रृंखलामे चलै। हँ हँ, आब ई श्रृंखलामे जे छै से चलै। आ चूँकि हम किताबक दाम बहुत कम रखै छी। हँ, कम रहैए किताबक दाम, बहुत कम। ई हम प्रयास हमर रहैए जे कमसँ कम जेना आब ओहि गीतमणिके दाम हमरा लगैए जे 20 या 25 टका या 30 टका रहल हेतै, आ हम बेचने हेबै 20 टकामे ओहि टाइममे, याद नहि ठीकसँ आबि रहल अइ, लेकिन 20 टकामे बेचने हेबै, 30 टका प्रिंट हेतै ओकर। तऽ हमर कोशिश रहैए जे कमसँ कम लागत हमर निकलि जाय ओतबे परमे हम ई करै छी, एकरा हम व्यवसायमे नहि रखने छी। हँ, किताबके प्रकाशित करऽमे महात्मा गाँधी शिक्षण संस्थान आओर सङ्गे सङ्गे हम ओहिमे एकटा नव प्रयोग केलहुँ जे विज्ञापन जे छै से समाहित केलहुँ। ओकर आलोचना सेहो भेलै जे किताबमे विज्ञापन नहि आबक चाही, पत्रिकामे आबक चाही। हम ओहि आलोचना सभक हम बिना परवाह केने, आओर विज्ञापनदाता हमरा सङ्ग भेट गेला, बहुत लोक छथि जुड़ल छथि जे विज्ञापन दै छथि, आ ओकर भरपूर जे छै से हुनका हम रिटर्न दै छियनि विज्ञापनके। जतेक विज्ञापनके पाइ हुनकर लै छियनि ताहिसँ बेसी रिटर्न हुनका दऽ दै छियनि। तऽ हम अपन एगो अलग स्ट्रेटजी रखने छी, ताहि कारणसँ जे छै से किताब लगातार प्रकाशित भऽ रहल है। और एखन तऽ आब ई लॉकडाउनके कारण जे छै से एहि साल नहि भऽ सकल एकोटा, लेकिन हम लिखैत रहै छी और एखन तक 29 टा जे छै से ओहि श्रृंखलाके अन्तर्गत प्रकाशित भऽ चुकल है, जे अहाँके सामने कैमराके नजरके सामने करीब करीब सबटा किताब जे छै से छै लागल। गीतमणि, लॉकडाउन मणि, कोरोना काल, जल प्रबंधन, जगदम्ब मणि, दहेज मुक्त मणि, रुद्रमणि, मुक्तमणि। मुक्तमणि जे छै से अहाँके ई किताब छै शराबबंदी पर में, शराबबंदी अभियान जे चललै, हम चेष्टा करै छियै कोनो कोनो चीज जे सामाजिक सरोकारसँ जुड़ल होइ ओकरो उठाबी। दहेज मुक्ति मणि छै, हँ, तऽ दहेज मुक्ति मणिमे छै जे दहेजके विरोधमे सबटा गीत छै। और स्वच्छ मणि, सरकार जहन स्वच्छता चलेलकै तऽ हँ, स्वच्छता अभियानके लेल हम स्वच्छ मणि एगो लिखलहुँ, ओहिमे स्वच्छता अभियान सम्बन्धित सबटा गीत जे छै से देलियै, तऽ ओ स्वच्छ मणि ऊपरमे। हँ, आ वोट मनी, हाँ, वोट मनी अइ तऽ वोट मनीके ई सौभाग्य प्राप्त छै जे मैथिलीके नहि बल्कि सम्पूर्ण भारतीय भाषाके असगर पुस्तक अइ जकरा भारत निर्वाचन आयोग अपना ओतऽ स्वीकृति देने छै। मैथिली, सिर्फ मैथिली के, और कोनो किताब के नहि छै, कोनो भाषाके किताबके एखन तक जे छै से कोनो एहन गीतक किताब नहि छै जकरा ओ स्वीकृति देने होइ। तऽ ई गौरव मैथिली, मैथिलीके छै गौरव जे। और ओही आधार पर मे हमरा आइकॉन अपन बनेने, आइकॉनो बनबऽके जे परम्परा कहबै या ट्रेडिशन छै तऽ ताहिमे अहाँ देखबै जे ओहन लोक आइकन बनै छथि जे सामान्यतया कतहु फिल्म जगतमे छथि या खेलके जगतमे छथि या कोनो ओहि सेलिब्रिटी छथि। हमसब तऽ कोनो सेलिब्रिटी नहि छी, लेकिन हमरा एज ए साहित्यकार, एज ए गीतकार ओ बनेने छथि आइकॉन, तऽ सेहो हम असगरे छी। गीतकार भऽ कऽ, साहित्यकार भऽ कऽ केओ आइकॉन नहि छथि। तऽ ई मैथिलीके कृपा छनि और मैथिलीके कृपासँ भऽ रहलैए सबटा। तऽ हम अपन किछु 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 अलग करैत रहै छी और हमरा पाठकके स्नेह हमरा अइ, गायक कलाकार लोकनिक स्नेह हमरा प्रति छनि। आब कने हमसब संस्कृति तरफ अबै छी। हमर भाषा समृद्ध, हमर संस्कृति समृद्ध, लेकिन आब एगो ट्रेंड भऽ रहलै हँ जे मतलब अगर हमर घरमे विवाह भऽ रहल यऽ तऽ ओहिमे हम पाग नहि पहिरब, हम ओहिमे मुरैठावला टोप पहिरब। पता नहि नवतुरिया लोकनिके की सोच अबै छनि जे हम आब दिल्ली बम्बईमे रहै छी या ज़्यादा पढ़ि लिख लेलहुँ या फोटो बढ़िआँ नहि एतै, अगर हम पाग पहिरब तऽ फोटो नहि बढ़िआँ एतै। एहिमे दोषी जतबे बच्चा या बच्चाके पिता या हुनकर गार्जियन। की कहबै एहन हीन मानसिकता या एहन दरिद्र मानसिकता पर? मानसिकताके तऽ हम नहि किछु कहब जे ओ हीन अइ कि दरिद्र अइ कि की अइ, लेकिन हमरा हम अपने की छी से पहचान हमरा हेबाक चाही आ हमरा अपना आप पर गौरव हेबाक चाही, हमरा अपन संस्कृति पर गौरव हेबाक चाही। फोटो हमरा पागमे बढ़िआँ आयत आ कि बुरेठामे बढ़िआँ आयत, ई निर्धारण सामनेवला करतै, ई निर्धारण हमरा नहि करऽके जे फोटो हमर कोनमे बढ़िआँ आयत। आ हमर फोटो बढ़िआँ आबय कि नहि आबय, हमर जे अपन सभ्यता अइ, अपन जे संस्कृति अइ, अपन जे संस्कार अइ, ओकरा बान्हिकऽ राखऽके, ओकरासँ जुड़िकऽ रहऽके ई बात सर्वप्रथम छै। अपना ओतऽ एकटा कहबी छै जे खंजन चलली बुलबुलके चालि आ अपनो चालि बिसरि गेली। तऽ अहाँ जखन ओ पाग छोड़िकऽ आओर मुरेठा पर जाइ छी तऽ अहाँ अपन चालि तऽ बिसरि गेलहुँ आ ओ मुरेठो सरियाकऽ अहाँके नहि पहिरल हैत, एहि दुआरे जे ओकरा अहाँके नहि जानकारी अइ, पता नहि अइ जे ओ केना पहिरल जेतै, कतऽ ओ जाहि सभ्यताके चीज छै ओ ओकरा फेर बढ़िआँसँ पहिरता, ओहो एकटा कोनो सभ्यता छै, कतहुके सभ्यता छै ने। तऽ ओ जे आदमीके जे सभ्यता छै ओहि सभ्यताके हम सम्मान करबै। हम जहन ओहि ठाम चलि जायब तहन हुनका सभ्यताके सम्मान करबै। जेना हमरा ओतऽ केओ अतिथि अबै छथि तऽ हुनका पाग पहिरबै छियनि, तऽ तहिना हम अगर ओतऽ चलि जायब तऽ हमरा ओ मुरेठा देता तऽ हम हुनकर सम्मान करबनि। लेकिन अपन जतऽ हमर पारम्परिक ईमे आबि गेल छै, विवाह दानमे या मूड़न उपनयनमे जतऽ पागके परिधान चलल आबि रहलैए, तऽ ओकरा हम हटाकऽ आओर दोसरके लऽ ली, एडॉप्ट करी, तऽ ई हमरा लेल तऽ कतहुसँ उचित नहि अइ। अहाँ देखनेहो आयब जे सोशल मीडिया पर हमरा अपन रोष एकर जाहिर कयने छलहुँ हेँ, बहुत रङ्गक ओहिमे क्रिया प्रतिक्रिया सब एलै। लेकिन अहाँ अपना जड़िसँ जाबे जुड़िकऽ नहि रहब ताबे अहाँके कोनो अस्तित्व नहि अइ। तहन अहाँ देखबै जे कतबो गुड्डी जे छै से आसमानमे रहै छै, लेकिन ओकर धागा जे छै, ओकर डोर जे छै से हाथमे रहै छै। तऽ ओ डोर अहाँके अपना जमीनसँ जुड़ल रहक चाही, तखने अहाँ गगनमे लहरा सकै छी। कहलहुँ अहाँ अभिभावकके, तऽ अभिभावक मजबूर छथि धियापुताके जिद परमे। बहुत बात चाहितो अभिभावकके अपनामे घोँटि कऽ रहि जाय पड़ै छनि, ओ नहि चाहै छथिन जे धियापुता रुष्ट हुए। तऽ धियापुताके ई चीज छै जे धियापुता मने आब जे नव तुरक लोक छथि हुनका अपना अभिमान हेबाक चाही जे हमर संस्कृति बहुत रिच अइ, बहुत समृद्ध अइ, हमर संस्कृति सौंसे दुनियामे अपन नाम केने अइ। हमरा ओतऽ सीता सनक देवी जन्म लेने छथि, हमरा ओतऽ राम सनक भगवान जमाय भऽ कऽ आयल छथि, पाहुन आयल छथि, हमरा ओतऽ महादेवके विवाह भेल छनि। तऽ एहि संस्कृतिसँ हम जहन जी रहल छी तऽ एहिसँ बढ़िआँ संस्कृति ककर हेतै? दोसरके संस्कृति हमरासँ नीक छै ई हम केना मानबै? हमरा अपना परमे गौरव हेबाक चाही जे हमर जे संस्कृति अइ से बहुत बढ़िआँ अइ। दक्षिण भारतके लोक अखनो ई कहि रहल छै जे बिहार यूपी साइडमे ओसब मिथिलाके जिक्र एखनो करै छै जे अखनो बाँचल छै, अखनो ओ परम्परा, ओ कल्चर, अखनो खान पीन वेशभूषा अगर सबसँ बेसी अगर बढ़िआँ छै तऽ ओ मिथिलाके नाम अबै छै, जेकि दक्षिण भारत स्वयं एगो अपनामे गौरव छियै, ओ हमर मिथिलाके प्रशंसा करैए। आओर नवतुरिया लोकनि पता नहि ई तऽ हुनकर सबके मानसिकता की। हमहूँ सब जे छै से दक्षिण भारतवलाके प्रशंसा करै छियै जे ओ अपना सभ्यता, अपना संस्कारसँ जुड़ल छै, अपन परिधानसँ जुड़ल छै, अपन एखनो चानन ठोप बिना केने जे छै से ओ सब नहि रहै छथि। संस्कृतके उच्चारण, संस्कृतके ज्ञान, संस्कृत एकटा गाम एहन छै जाहि गाममे संस्कृत छोड़िकऽ दोसर चीज लोक नहि बजै छै, तऽ ओ सब। लेकिन की छै तऽ बाड़ीके पटुआ तीत भऽ जाइ छै। हम अपना ओतऽके लोकके मोजर नहि करै छियै, प्रवीण जी छथि, खतम छथि, हुनकर की मोजर छनि। तऽ ई स्थिति छै। तऽ अहाँके अपनो लोकके अपना ओतऽ जे नीक चीज अइ तकरा अहाँके मानऽ पड़त। अपना ओतऽ जे एखन मानि लिअ टूरिस्ट सेन्टर छै एतऽके, तऽ अगर बना देबै तऽ अहाँ बाहर जे घूमऽ लए जाइ छी, राजनगरके धरोहर ओ किला छै जे ढहि ढनमना रहलैए, लेकिन ओ ढनमनायलो चीजके अगर अहाँ संरक्षित कऽ देबै तऽ ओ अहाँके जतेक कारगर हैत ततेक अहाँ दक्षिण भारत जाकऽ घुमबै तऽ से नहि कारगर हैत। लेकिन अहाँ अपन चीजके महत्व नहि दै छियै, अहाँ अपन उच्चैठ स्थानके महत्व नहि दै छियै, अपन अहाँ महिषीके महत्व नहि दै छियै, चूँकि अहाँके लगमे ओ अहाँके सहज उपलब्ध अइ, अहाँ ओकर मोजर नहि करै छियै। भाषाके बात अबै छै, जखन मैथिलीके अष्टम सूचीके बात अबै छै तऽ हम वाजपेयी जीके याद पहिले अबै छै, आओर अहाँ सबके मेहनत हम नहि बिसरि सकै छी। ओ की कहानी छलै जखन अहाँ सब सबगोटे एगो मीटिंगमे रहियै, वाजपेयी जी संगमे छलथि अहाँके, आ ओ चाहक कप अहाँके देने रहथि। ओ अच्छा, ओ जूस छलै, हाँ ओ जूस छलै। तऽ ओ की रहै पूरा कहानी कनि विस्तारसँ? असलमे फुटबॉल मैच जकाँ जे छै से भारतीय संविधानमे मैथिली जे है से बहुत दिनसँ चलि रहल छलै। मैचके अन्तिम क्षण छलै ओ 90 मिनटके मैच अगर मानि लिअ होइ छै तऽ ई 1950-55 से चलल छलै आन्दोलन। ई दिल्लीमे बोट क्लबसँ चलि रहल छलैए, बोट क्लब या जंतर मंतर। तऽ 1950-55सँ एकर आन्दोलन जे छै से शुरू भेल छलै। बाबू जानकी नंदन सिंह या ओहि समयके आओर लोकसब जे छलाह, बाबू साहेब चौधरी, पंडित देवनारायण झा, ई सब गोटे जे छै से लागल छलाह आन्दोलनमे। हमसब जहन अपन होश सम्हारलहुँ, हम 83मे मैट्रिक केने छी आर 82सँ हम जे छै से आन्दोलनमे जुटि गेल रही, दिल्ली तिल्ली जाय आबऽ लगल रही हम। तब 83-84 के बादसँ 90मे एक बेर जोर पकड़लकै आन्दोलन, मैथिली आन्दोलन। ओहिमे बहुत लोकके, हजारो हजार लोकके हम एतऽसँ लऽ जाइ विद्यार्थी सबके। आओर ओहि समयमे दिल्लीमे खाद्य व्यवस्था जे छलै, भोजनके छलै, से अपना सभक दूरसँ मिलानीवला नहि छलैए। भात दालि तरकारी नहि भेटतै ओतऽ। हँ, ओतऽ अहाँके दितै तऽ भात दऽ दितै आ दालि अलगसँ दऽ दितै, ओ खा लिअ, भात लऽ लिअ, छोला खा लिअ। तऽ ई एहिठामक लोक ओतऽ जाकऽ आन्दोलन करए, भोजन ढङ्गसँ नहि भेटै तऽ नहि। तऽ अहाँके आश्चर्य लागत जे एतऽसँ हम 30-30 बोरा 40-40 बोरा चूड़ा लऽ जाइ छलहुँ हेँ, आओर दही ओतऽ सहज उपलब्ध छलैए, तऽ चूड़ा दही खा खा कऽ लोक जे छै से करै छलाह आन्दोलन। हजारक हजार लोक जाइ छलाह ओहिमे। तऽ ओ लास्टमे अबैत अबैत 2003मे जहन वाजपेयी जी भेलाह आओर भऽ गेलै जे आब हेतै, तऽ कए बेर शिष्टमंडल हुनकासँ भेँट केलकनि, प्रधानमंत्री रहथि। अन्तिम बेर जे भेँट भेलै हुनका सङ्गे, तहीमे का अहाँ ई जिक्र केलहुँ हेँ। तऽ प्रायः दिसम्बरमे 17 तारीख रहल हेतै, 22 और 23 के जे छै से लोकसभा और राज्यसभामे पारित भेल छलैए ई बिल संशोधन जे मैथिली अष्टम अनुसूचीमे भऽ जायत। तऽ 17 दिसम्बरके हमसब भेँट केने रही, 5 गोटे हमसब ओहि शिष्टमंडलमे रही। पद्मश्री डॉक्टर सी.पी. ठाकुर, जिनकर सबसँ महत्वपूर्ण योगदान छनि मैथिलीके अष्टम अनुसूचीमे लऽ जेबामे, हुनके नेतृत्वमे ओ हुनकर इच्छा शक्तिके ई काज छनि। डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू जी, जे सब दिन जहियासँ हुनका होश आवास भेलनि हेँ तहियासँ लऽ कऽ एखन तक मिथिला मैथिलीके लेल अपन करै छथि, ओ छलाह हेँ, हम छलहुँ हेँ और 2 गोटे आओर छलाह हेँ। 5 गोटे हमसब गेल रही ओहि शिष्टमंडलमे, हुनका 7 रेस कोर्समे घर परमे भेँट करऽ लए। और एकटा मेमोरेंडम देबऽके रहै, ओ 600-650 पेजके मेमोरेंडम छलै। ओही कालमे ओ जूस जे छै से आयल छलै, सभक लेल 6टा गिलास आयल रहै, तऽ 5 गोटा हमसब तऽ पीलहुँ। आ 6ठम गिलास जे हुनकर छलनि हेँ तऽ ओ हाथमे रखने रहलखिन, हम जहन पी कऽ अपन गिलास राखि देली तहन हमरा ओ बढ़ेलनि, कहलनि आप सबसे युवा है, आप ही इसको पी लें। तऽ ओ क्षण जे छै से वास्तवमे अविस्मरणीय छै और रोमांच भऽ गेल छलै जे वाजपेयी सनक प्रधानमंत्री और हुनका हाथे ई भेटल हुए। तऽ जतेक हमर सभक मेहनत छलै कयल, से बुझायल जे सभटा जे छै से आब ओ थकनी दूर भऽ गेलै एहि चीजसँ। और बहुत मने स्कॉलर छलाह, बहुत नमहर कवि छलाह वाजपेयी जी अपने, ओ तऽ महामना छलाह। तकरा बाद फेर 22 दिसम्बरके जे छै से घोषणा भऽ गेलै लोकसभामे, 23 दिसम्बरके राज्यसभामे घोषणा भऽ गेलै, मैथिली अष्टम अनुसूचीमे आबि गेल। आब ओकरा बाद धीरे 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 बहुत रास चीज जतेक भेटबाक चाही ततेक नहि भेटलैए। ओहि नहि भेटऽमे हमसब अपनो दोषी छी, हमहूँसब ओतेक प्रयास नहि करै छियै जे ओकर लाभ लऽ सकी। आन आन क्षेत्रके लोक UPSC मे आबि रहल है, हरियाणाके लोक, राजस्थानके लोक जे मैथिली, गुजरातके लोक मैथिली राखिकऽ जे छै से पढ़ि रहल है। अपनो ओतऽके लोक छथि, बहुत रास विद्यार्थी सब पढ़ै छथि और हँ पासो कऽ रहला है। तऽ ई तऽ छै, लेकिन आओर जतेक लाभ हेबाक चाही छलै अष्टम अनुसूचीमे गेलाके बाद, से हमसब एखन तक नहि लऽ पेलहुँ हेँ। अपेक्षा अइ जे सरकारसँ सेहो भेटय और हमहूँ सब प्रयास करी जे ओकर लाभ हमरा भेटय। आब हमसब कनि अन्त अन्त आबि गेल छी। एगो हास्य कविता अहाँसँ बिना सुनले अगर चलि जाय तऽ कने अधूरा लगतै, तऽ एगो चाहबै जे हम हास्य कविता कोनो। बहुत पहिले एकटा हम लिखने छलहुँ हेँ हास्य कविता, जे आइयोके डेटमे ओहिना चरितार्थ भऽ रहलैए, यद्यपि बहुत रास विकास भेलैए और किनको पर हम आक्षेप नहि करै छियनि ई चीजके। डॉक्टर जे छथि से श्रद्धेय छथि, ओ हुनका भगवानके रूप मानल जाइ छनि धरती परमे। लेकिन दरभंगा अस्पताल देखबै छी, चलू एक बेर अहाँके वएह देखा दै छी हास्य, DMCH हास्य व्यंगके एखुनको स्थिति ओहने छै जे जीविते नर्क जँ देखबाके हो तऽ आबि जाउ दरभंगा, जीविते नर्क जँ देखबाके हो आबि जाउ दरभंगा, अस्पतालके देखते देरी मोन भऽ जायत अहाँके चंगा। ट्यूशन पर उतरिते भेटत डॉक्टरक दलाल, जब फसलहुँ तऽ बुझू जीविते हलाल। से की सर्जरी की गैनिक, डॉक्टरसँ तऽ नीक मैकेनिक। बिनु चिरने नहि हैत परसौती, अल्ट्रासाउंड पहिने करौती। यूरिन कल्चर TC DC करू इंतजाम खून भरि सीसी। ताहिपर ऑक्सीजनके करू जोगाड़, नहि तऽ सब मेहनत बेकार। मेडिसिन वार्ड जँ जायब, एखनो भरि ठेहुन पानि लगै छै, मेडिसिन वार्ड जँ जायब संग कोनो रोगेटा लायब। इमरजेंसीके डॉक्टर सब फैंसी, रोगीके निजी क्लिनिक लऽ जयबा लए पथने रहता पहिनेसँ बंसी। एक पुर्जा पर 9-9 दवाइ, नाकसँ सर्दीके अलग दवाइ, नाकसँ छिक्काके अलग दवाइ, नाकसँ पानि चुबऽके अलग दवाइ, तऽ एक पुर्जा पर 9-9 दवाइ आ 2-2 सए लागत सुइ भोकाय। एक पुर्जा पर 9-9 दवाइ, 2-2 सए लागत सुइ भोकाय। रोगियोके है जाँचू जे जाँचब, हमरो औरदा हैत तखने हम बाँचब। जखने हम एलहुँ DMCH बुझि गेलहुँ जे हैत फजी हैत। अन्तमे आखिर सरकारे की करतै, आखिर सरकारे की करतै, डॉक्टरक बदला की भगवान पठौतै। मानवताके पतन भेल छै, नैतिक मूल्यक हनन भेल छै। चेतु चेतु हे इंसान, देख रहल छथि सब भगवान, देख रहल छथि सब भगवान, देख रहल छथि सब भगवान। वाह, अति सुन्दर, बड्ड नीक लागल। तऽ अपनेके बहुत बहुत धन्यवाद जे अपनेके समय देलियै। धन्यवाद अहाँ सबके जे अहाँ मिथिलाके सभ्यता संस्कृति और संस्कारके धरोहरके रूपमे संजो कऽ राखऽके लेल एतेक मेहनत करै छी, गाम गाम घुमै छी और लोक सबसँ गप करै छी, लोक सब तक पहुँचबै छी, लाखों लाख तक अहाँके रीच छै। तऽ एकरा लेल शुभकामना जे अहाँ दिनानुदिन प्रगतिके पथ पर बढ़ैत रही, अहाँके चैनल प्रगतिके पथ पर बढ़ैत रहै, इएह शुभकामना। जय मिथिला, जय मैथिली। बेस, तऽ एहि अङ्कमे एतबे, मिलै छी दोसर वीडियोमे, ता धरि तिलकोरक संग बनल रहू। धन्यवाद, जय मिथिला।